कहै छै जे पानि नहि रहला पर किछु नहि रहै छै। पानि अपन सबके भूमिमे, खास कऽ कऽ मिथिलामे जे सर्वोच्च उच्चतम जे छै अवस्था भऽ सकै छै पुण्यके, पुण्यके जे एकटा कॉन्सेप्ट छै, ओहि कॉन्सेप्टमे पोखरि खुनेनाइ जे छै से सबसँ पैघ एकटा जे छै से पुण्यके अवस्था मानल जाइ छै। आओर ओकर बहुत नीक उदाहरण छै, बहुत बेसी नीक उदाहरण छै चमैनिया पोखरि सरिसब पाही गामसँ। सरिसब पाही गामसँ जे सबके बुझले हैत, बहुत नोन छै ओ अथी अयाची मिश्र आ शंकर मिश्रसँ रिलेटेड जे चमैन रहथिन, जहन हुनका ओ बहुत भारी सम्पत्ति प्राप्त होइ छनि जे शंकरके भेटल रहै छनि, ओ लऽ कऽ सोचै छथिन जे ओहि विशेष धनराशिसँ, विशाल धनराशिसँ कयल की जाय, आओर ओ अन्ततः निर्णय लै छथिन जे पोखरि खुनायल जाय, कियाकि हुनका अपन जे छै से अपन छोड़ैके नहि रहनि अथी, आ पोखरि हुनका खुनाबैके रहनि। तऽ ओहि पोखरि खुनाबैवला परिवेशमे, ओहि सरिसब गाममे आइ पोखरिके भरिकऽ जे छै से ओकरा पर एकटा कारोबारी जे छै से व्यवसायी भवन जे छै से बनायल जा रहल छै। एहि परिचयके संग आइ हमसभ जे छै से स्वागत करै छियै श्री अमल झाके, जे एहि बातके जानकारी देलथि हेँ। स्वयं जे छै से सरिसब पाही गामसँ आबै छथि, पानिके लऽ कऽ, कलाके लऽ कऽ, तंत्रके लऽ कऽ बहुत जे छै से ज्ञान रखै छथि, एकटा गम्भीर जे छै से विचारक छथि। आओर हुनकासँ हमसभ जानऽ चाहबनि जे सरिसबके आलोकमे जे मिथिलाके क्षेत्रमे जे जलीय प्रदेश छै, जे पानिके लेल जानल जाइ छलैए, आँखिओमे पोखरियोमे, ओ पानिके की हालत छै आओर आइ की भऽ रहल छै, सरिसबमे की भऽ रहल छै, मिथिलामे की भऽ रहल छै, राज्यमे की भऽ रहल छै। अमल भाई। प्रणाम, हम अमल कुमार झा, ग्राम पाही, सरिसब पाही। बहुत नीक प्रश्न उपस्थित कयलनि अछि आदरणीय सविता झा। सरिसबमे जतय प्रसूति सेविका, जिनका हमरा लोकनि चमैन दाइ कहै छियनि, ओ शंकरसँ जे धन पौलनि ओहिसँ ओ इष्टापूर्तिके रूपमे एकटा डाबर खुलौलनि, जकरा पोखरि कहल जाइ छै। डी सने डाबर जुड़ल छै। जाहि डाबरके खुनिके डीह ऊँच कयल जाइ छै, जाहिपर मकान भवनके निर्माण होइ छै, तऽ ओ जे डीह भेल, ओहि डीहसँ जुड़ल जे जमीन भेल से भेल डाबर। अर्थात जतऽ चमाइन दाइ रहैत रहए ओकर सामनेमे ओ जे छै डाबर खुनौलनि। ओ डाबर खुनबैके उद्देश्य छलनि जे जाबे तक ई धरती छै ताबे तक जलके आवश्यकता छै, ओ जलके पूर्ति जे छै से डाबरसँ हेतै। कहल जाइ छै डाबर ओहिना नहि खुनल जाइ छै, ओकर यज्ञ कहल जाइ छै, ओहिमे जाठि गाड़ल जाइ छै। किया बिना जाठिवला जे पोखरि होइ छै ओकर जलसँ जे छै पाबनि तिहार नहि कयल जाइ छै, यज्ञ आदिमे ओहि जलके उपयोग नहि होइ छै। लेकिन जखन ओकर यज्ञ होइ छै, ओहिमे जाठि गाड़ल जाइ छै, तकर बाद ओहि लऽ कऽ जे छै अहाँ पाबनि तिहार करै छी, जाहिमे सबसँ पैघ पर्व जे अहाँके छठि अछि, ओहन ओहन जे छै पाबनि सब अहाँ जलके उपयोग लए ओहिमे करै छी आओर ओहि जलके देवताके सेहो अर्पित करै छियनि, जेना गंगा जल कयल जाइ छै। ई ओहिठाम इष्टापूर्तिके रूपमे चमाइन दाइ जे एकटा परम्परा शुरू कयलनि, ओ परम्पराके पहिनहियो नान्यदेवके समयसँ लऽ कऽ अद्यपर्यन्त तक हालमे जे छै कामेश्वर सिंह संस्कृत विश्वविद्यालयके पूर्व कुलपति शशिनाथ झा अपन गाममे अपन डीह लगमे डाबर खुनौलनि हेँ, ओहिमे जाठि गाड़लनि हेँ, यज्ञ कयलनि अछि। तऽ ई परम्परा एखनो छै। मुदा जाहि सरिसबके ई गौरव छलै जे प्रसूति सेविका अपन अर्जित धनसँ एकटा डाबरके निर्माण कयलथि, ओ जन जन लेल, पशु पक्षी लेल, हर ओहि जीव लए जकरा जलके आवश्यकता होइ छै, ओ उपेक्षित भऽ गेलै। आब ओ जे चमैनिया डाबर छै ओकर जल उपयोग योग्य नहि छै। लोकसभक उदासीनता छै जे ओहिमे घरक जे उच्छिष्ट रहै छै तकरा ओहिमे फेक फेक कऽ ओकरा भरि देलकै। दू बेर उड़ाही भेलै, प्रयास कयल गेलै, घाट बनलै, लेकिन लोकसभ लेल आब जे छै ओ डाबर उपयोग योग्य नहि रहलै हँ, ततबा ओहिमे जे छै गन्दगी जमा भेलै। एतबे नहि, जाहि सरिसबमे माँ सिद्धेश्वरी आओर सिद्धेश्वरनाथ कहल जाइ छै जे पौराणिक कालमे बलराम जखन कृष्णसँ रूसिके मिथिला आयल छलथि आओर एतऽ रहिके अपन इष्ट सिद्धेश्वरीके स्थापना केलथि, हुनका सङ्ग सिद्धेश्वरके स्थापना केलथि। ओ सिद्धेश्वर नाथके आगूमे जे पोखरि छलै, जे डाबर छलै, ओहो डाबर हालमे भरि देल गेलै आ ओहिपर आब संझा हाट लगै छै। ई सब तखन भऽ रहल छै जखन 3 साल पूर्व सरिसबमे जून महीनामे कलसँ पानि एनाइ बन्द भऽ गेलै आओर टैंकरसँ पानि आनिके लोक सबके देल गेलै। पानिके लगातार जे छै समस्या उत्पन्न भऽ रहल छै, कारण गाम आब गाम नहि शहर भऽ रहल छै, आ शहरोमे केहन शहर तऽ कंक्रीटक शहर भऽ रहल छै। कंक्रीट की कऽ रहल छै तऽ जे ऊपरसँ वर्षाके जल अबै छै तकरा भूगर्भमे नहि जाय दै छै, आ ओकर नतीजा होइ छै जे पोखरि सब सुखा रहल छै। तऽ पोखरि जतऽ सुखा गेलै से तऽ बुझबामे अबै छै जे सुखा गेलै, वर्षा हेतै तऽ भरतै, लेकिन जकरा लाभ लेल, आर्थिक लाभ लेल भरिके ओहिमे संझा हाट लगाओल जा रहल छै आ ओहिठाम टैंकरसँ पानि लऽ कऽ जे छै जलापूर्ति भऽ रहल छै, ई कोन मानसिकताके जे छै से बढ़ावा देनाइ भेलै? कोइ शब्द नहि छै, कोइ विरोध नहि कऽ रहल छै एहि बातके। किया? कारण सबके मोनमे एकटा भय रहै छै जे हम जे विरोध करब तऽ हमरा संग के देत। हमर कहैके ई मतलब अछि जे आइ अहाँ चुप भेलहुँ, काल्हि भने अहाँके प्यासके जे छै से अवरुद्ध कयल जायत आओर तखन अहाँ चुप नहि रहि सकब। या तऽ अहाँ पानिके व्यवस्था करब या अहाँ मरब। तऽ आइ अहाँ किया नहि चेतके ओहि पोखरिके भरैसँ रोकै छियै, किया नहि चमैनिया डाबरके उड़ाही करै छियै? आओर एतबे नहि, ई तऽ ग्रामीण स्तर पर हम गप कहलहुँ हँ, ई कोनो एक गामक कथा नहि कहलहुँ अछि। पटनामे जतऽ माननीय मुख्यमंत्री जी उपस्थित छथि, जतऽ जे छै राज्यपाल जी उपस्थित छथि, ततऽ जे छै पोखरिमे खरंजा बिछाओल जा रहल छै, अर्थात जे ओकर जे जल ग्रहणके जे क्षमता छै ओहि क्षमताके अवरुद्ध कयल जा रहल छै। आब ओ पोखरि नहि, ओ जे छै स्विमिंग पूल बनि जेतै, आ स्विमिंग पूलमे कोनो जल जीवके जे छै पोषण नहि भऽ सकै छै। जाबे तक कछेर नहि हेतै पोखरिमे, जाबे तक तलछट नहि हेतै, ताबे तक ओहिमे जे छै 183 तरहक जल जीवके से प्रजनन या संरक्षण नहि भऽ सकै छै। पहिने कतहु अहाँ कोसीके लऽ लिअ, कमलाके लऽ लिअ, बागमतीके लऽ लिअ, या कोनो एकटा छाड़ै नदीके लऽ लिअ, ओहिमे लगभग 200 प्रकारके माछ पाओल जाइत रहै आओर हरेक हाटपर जे छै से बिकाइ छलै। आब जे छै से एकदम प्रायोजित स्थितिमे से जे माछ देल जाइ छै ओतबे माछ गिन कऽ ओहिमे से निकलै छै, कारण लाभके आशामे लोकसभ जे छै से पहिलुका जतेक व्यवस्था रहै ओकरा खतम कऽ देलकै। जखन राजधानीमे पोखरिमे खरंजा बिछा देल गेलैए, स्विमिंग पुल बनाओल जा रहल छै, तऽ ग्रामीण क्षेत्रमे की स्थिति हेतै ई सहजे बुझल जा सकै। तऽ हमर करबद्ध निवेदन अछि जे जँ जल नहि रहत तऽ जीवन नहि रहतै। आइ अहाँ जलीय जीवके जीवनके खतरा पहुँचौलियै, ओकरा समाप्त कऽ रहल छियै, काल्हि अहूँ सबके हैत। कारण नदी सबके प्रवाहमे जे छै दिन प्रतिदिन जल ग्रहण क्षेत्र कम भऽ रहल छै, तटबन्धके निर्माणसँ ओहिनो जे छै से जल ग्रहण क्षेत्र कम भऽ रहल छै। आ तकर बाद ई पोखरिके स्थिति हम कहिए देलहुँ जे शहरमे मतलब जतऽ हजारके संख्यामे पोखरि छलै ओतऽ आब जे छै सैकड़ामे आबि गेलै, आ ई सबके संज्ञानमे छै। पोखरिके भरिके मकान बनि रहल छै, पोखरिके भरिके मॉल बनि रहल छै, पोखरिके भरिके जे छै से स्विमिंग पुल बनाओल जा रहल छै। तऽ ई कोन जे छै दिशामे हमरा लोकनि जा रहल छी? की हमरा लोकनि अपन अहुलका जे पीढ़ी अछि तकरा जलके बिना जीवन लेल तैयार कऽ रहल छियै? कि हमरा अगला पीढ़ीके जलके आवश्यकता नहि छै? आओर एहि लेल जे सब प्रयास कऽ रहल छथि तालाब बचाओ अभियानसँ, जेना तासिम खां भेला या नारायण जी चौधरी भेला इत्यादि, हुनका सब पर एहि लेल जे आवाज उठबै छथि, एहि लेल जे धरना प्रदर्शन करै छथि, तऽ जानलेवा हमला कयल जाइ छथि भूमाफिया द्वारा। मतलब ई एकटा पूरा सिस्टम छै, जे सिस्टममे सबके ओ जे पोखरि छै, ओ जे खत्ता छै, ओ जे चभच्चा छै, ओहि जमीनके आब जे छै से बाजार मूल्य ततेक बुझा रहल छै जे ओ जल स्रोतके रूपमे कोइ ओकरा स्वीकार करै लए तैयार नहि छै। पहिने सरिसब दऽ के एकटा कमलाके छारनि बहैत रहै, जकरा लोक अमरावती कहैत रहै, ओ अमरावतीमे आब जे छै घर छै लोकके। कारण ओ छारनिके कॉन्सेप्ट जे दिमागमे छलै लोकके, जे जखन बाढ़िके पानि बढ़तै तऽ ओहि छारनि दऽ कऽ जे छै खेत तक जेतै, से सब सब गोटे जे छै बिसरि गेलै आ ओकरा भरि भरिके लोकसब जे छै घर अङ्गना बना लेलकै। आब ओ छारनिके रस्ते नहि रहलै, तऽ मानि लिअ जल आप्लावन जखन हेतै तऽ ओ जल कतऽ जेतै? ताहि दुआरे कनियो वर्षा भेलापर मधुबनी सन शहर डूबऽ लगै छै, कनियो सन वर्षा भेलापर जे छै से गाम घर डूबऽ लगै छै। कारण कंक्रीटके जे छै सतह छै, ओकरा पानि सोखबाक क्षमता नहि छै आ ओ पानि जे छै से बेकार भऽ जाइ छै, गन्दा भऽ जाइ छै। तऽ आबो चेतू। हमरा लोकनि लगातार एहि लए प्रयास केलहुँ। बहुत गोटे बहुत चीज लिख कऽ गेला, बहुत तरह चेतौलनि जे जलके संरक्षण हेबाक चाही, पोखरिके निर्माण करू, इनारके निर्माण करू, नहि किछु हुए तऽ कमसँ कम डाबरो एकटा जे छै से खुनाउ। लेकिन ओ सभटाके जे छै बिसरैत हमरा लोकनि तत्काल जे कहबै आर्थिक लाभ लए ओकरा भरि रहल छै आ ओकरा हमसभ बाजार, ओकरा मॉल, ओकरा जे छै से मकान बनबै लए उपयोग कऽ रहल छी। हमरा नहि लगैए जे एहि स्थितिमे हमरा लोकनि आगू जे छै प्राकृतिक जलके आस्वादन कऽ सकब। भऽ सकैए ओ निर्मित जे छै ओ रासायनिक जलके जे छै से हमरा लोकनिके पान करऽ पड़त। आओर हम एहिसँ बहुत चिन्तित छी। हम निवेदन करब, अहूँसभ एक बेर सोचियौ, कारण आइ जँ नहि सोचबै तऽ काल्हिखन जल जे छै प्राकृतिक रूपसँ प्राप्ति असम्भव अछि। अहाँसभ एखने देखने हेबै जे महाकुम्भमे लोकसभ जे जल अनलकै ताहिसँ ओकर जल स्तर घटि गेलै। ओहि जलके ओ की उपयोग करतै से तऽ बादक गप छै, लेकिन जल संरक्षणके प्रति जे छै कनिकबो मोनमे जे छै भावना ओकरा नहि छलै जे ओ सभ गोटे ओ जे छै से जल ओहिठामसँ लैत गेलै आ ओहिमे आब जे छै से ई कुम्भ स्नानके बादक स्थिति बहुत भयावह छै। तऽ हम कहब जे कोनो नदीके जिया कऽ रखनाइ तऽ कठिन काज छै, लेकिन एकटा पोखरिके बचा कऽ राखी से प्रयास हेबाक चाही। आओर जतऽ पहिनेसँ पूर्वज लोकनि खुनाके गेल छथि ओकरो जे हमरा लोकनि रक्षा कऽ लेब तऽ हमरा लगैए जे हमसभ अपन आगूके पीढ़ीके जल समस्यासँ जे छै बहुत बचा सकब। धन्यवाद। नहि भाई, अपने बहुत ठीक बात कहलखिन हेँ। बहुत गम्भीर समस्याके तरफ बहुत मने मजबूतीसँ जे छै से ध्यान आकर्षण केलखिन हेँ आओर सबके बुझले छनि, पर ई देखाइ नहि पड़ि रहल छै जे एकर निवारण कतऽ हेतै आओर केना हेतै। तऽ सब गोटेके हाथमे, कोनो एक आदमीके प्रयास है, एक आदमीके जे छै से नहि हेतै। एक आदमी एक गोटे जेना कहै छै ने, अकेला चना भार नहि फोड़ता, अपनो सबमे किछु हेबे करतै फकरा नहि यौ, तऽ से एक गोटेसँ नहि हेतै, सब गोटेके सोचऽ पड़त आ आब सोचहे टा पड़त। हम तऽ सएह कहब। एखन विदा लै छी, फेर जुड़ब। धन्यवाद।